गे दाइ गे दाइ, आइ कते दिनके बाद हम नैहरा जा रहल छी आ ओहोमे सब दिन साड़ी पहिनते पहिनते हमर मन उबिया गेल छल ग। ताहि दुआरे हम लहंगा ले लिअ बहिनके बियाहमे। नहीं तो आइ मटकोर छै, आइए से जेबै तब ने नचबै मटकोरमे, डीजे परमे नचबै, दुनू प्राणी झूमि कऽ नचबै। आइ हमर बहिनके मटकोर छै आ परसू बियाह है, लेकिन अखन तक ई एलखिन नहि, कतऽ गेलनि से नहि जाय। हम तऽ बड्ड खुश छी कि अपन बहिनमे 3 दिन 3 दिन पहिले जा रहल छी अपन बहिनके बियाहमे। सब कोइ चलि आयल है के आ हमही छी लेट भऽ गेल, हमही छी लेट भऽ गेल। की करू, की करू? कपड़ा हिनकर कतऽ छै? तबे राखि दितियै। कहाँ गेलै गे? आय। आबि गेलियै यै। की भेलै? आबि गेलियै। तोरी बहिनी गे, ई की पहिर लेले गे? आय, चश्मा तश्मा लगा कऽ एकदम रेडी छै, कतऽ के चल चलाउ गे? हम रेडी छेबे छियै। धाइ धाइ अहूँ जाउ, कोट पैंट पहिरू, धाइ धाइ जाउ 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 जाउ, जल्दी, टाइम नहीं, जल्दी जाउ। गे, तोरा जकाँ हम उमकै छी? आय, तोरा जकाँ उमकै छी गे? हमरा बहुत काम है। बात करके टाइम नहीं, अहाँ जल्दी जाउ, कोट पैंट पहिर के जाउ आ दुनू प्राणी चलै छी। गे, कतऽ चलै छी? आय, ये बिसरि तोरा गेलियै? जकाँ फ्री फायर छी गे? हम तऽ खेती बाड़ी अपन सम्हारै। बिसरि गेलियै कि आइ हमर बहिन के मटकोर छै? सबेर सकाल जेबै तब ने साँझे से डीजे पर नचबै आइ। तू याद केने रह, हमरा की जरूरी है? हम तोहर बहिन, तू याद केने रह ना। आय, कथी बिसरि गेलियै? आइ मटकोरे हे, परसू जाके तोहर बहिन के बियाह हेतौ। अखन से जे तल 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 कर छै से कथी के साथी में? आय, एकर मतलब अहाँ नहि जेबै? हमरा नहीं जाय के ये। जो तोरा जेबा के हो तऽ जो, ओहो बिन पूछल तू ओहे पेड़ के आ तकर बाद तू हमरा कहै ले एको बेर हमरा से पूछ ले? हाँ? ये में पूछे वाली कौन बात है? बियाह में तो जाही के है ना? हैं, बियाह में तो जाही के है तो आज जे तऽ जइहा बियाह हेतै तहिया ने जेबै, अखन जाके कोन फायदा मिलो? देखो, हमरा अहाँ से झगड़ा नहीं करके। चलो उठो, चलो उठो, जल्दी तैयार हो, चलो चलो चलो, शर्ट पैंट। ए, बता भऽ गेलै हँ, तू बता भऽ गेलै गे। तोरा कहला पर हम निकलि जाउ कतौ? हाँ, किया के पाछे हम देख सुन के निकलब? आइए। माल जाल है, ओकरा के चारा आनि के देतै, ओकरा के देखभाल करतै? आँय, एक डोल पानिओ दोसर के दोसर पिया दे है कनु माल जाल के? अरे बाबूजी ना है कि ने? बाबूजी देख लेते ना माल जाल के। बाबू के तू देखे नहीं छी? आँय, दुखता बाबू है, कते एक डोल पानि उठेतै? देखो। एक डोल पानि नहीं उठे बुढ़ा होते आउ। अरे चलो ना, चलो ना। अच्छा ठीक है, अहाँ नहीं जेबै ना, हम जेबै। हमरा हम जेबा जेबै। हाँ तऽ जो, हमरा नहीं जेबा। तो पैसा लाओ ना, 3000 रुपया जो पैसा देने चले, कपड़ा लत्ता खरीद लिए, चूड़ा आइ गे। चूड़ी सब ले ली, नया नया लहंगा ले लिए, गला सेट ले ली। देखै छी कते नीक है, देखियो देखियो कते नीक है। गे, देखी तऽ हमरा कपार पर बुड़बक लिखल है कतौ? कपार पर? देखी तऽ कतौ। बा। आँय? बुड़बक कतौ तोरा नहीं। हम ई ऋणिया महाजन उठा के ओहो लोन वाला पैसा उठा के देलियो, कहलियो एहिके संजोगि के राखिया, जहिया बियाह हेतौ तहिया चलिया तऽ बहिन के बियाह में खर्चा करिया। आ से अखन ते छाउर माउर कऽ के लहंगा खरीद लेले, चूड़ी खरीद ले, गला हार खरीद लेले। आँय, कथी छियै? सबटा रुपैआ तू खर्चा केने चल आ तकर बाद मर्दाबा से पूछी और रुपैआ दिया हमरा? आँय? है, देखियो, झगड़ा नहीं करू। मर्दाबा हम कच्ची है केना गे। इएह कहै छी, हमरा अहाँ से झगड़ा नहीं करे के है। अहाँ कोट पैंट पहिरलू, हम लहंगा पहिर लेलियै, अहाँ कोट पैंट पहिरलू आ दुनू प्राणी जाब रास्ता में सेल्फी लेते, दुनू के सेल्फी लेते जाब। हाँ दुनू हाँ प्राणी। जो तू यहाँ रखल छ सेल्फी के, जन रखल छ तऽ घिचैत रहिया खूबे। जन तू छाड़ा मनसा मिलते ओकर पकाई, ओकरा पकड़ के तू घिचबैत रहिया। तो घिचेबे करबै की? बड़ तू शौकीनदार छ ना फोटो के। अब मटकोर में डीजे पर नचबे, सब छोरा से जरे, बुझलिए कि ने? हाँ सब जरे नचबे। नाच के ना, नाच के ना। नचबे करबै। इएह तोरा तऽ चाहिते नहीं रहै तऽ जाइ छी अहाँ। इएह चाहिते रहै छै। हाँ तू तऽ कहै छी जाय ला तऽ चलू। हमरा नहि जायब, जरूरी है। नहीं जायब तऽ छोरा मर्द जरे नचबे बुझल करब। तऽ ओनाहिते चूल्हा पर खाना जे बनेलक ओनाहिते बर्तन बासन के छिटले छोड़ि देलक आ ओहि पे के तल उ तल सब के जे नहि गेल। मजा लगती तऽ हमरा लेट नहीं होता है, आ हमरा सवेरे पहुंचे के है। अभी जे चाहबे के हम तैयार भऽ के तब जब मजे लागी, से हमरा बता नहीं होत। चुपचाप 3000 रुपया दू। माथा हमर गरम नहीं तू कर। 3000 गरम जखन जे भेलौ कि तो देखा देबो, बिया बिया हेक रहि जेतौ। कहि दै छी, हमर दिमाग नहीं खराब करू, नहीं तऽ जाय तो कला तू बहिन के बिया में जेबे, हर हर खट खट कऽ देबो अखन के, नहीं तऽ सोहर दे मन से तोरा जे जेबा कहतो जी। अगर बेसी हमर माथा खराब केले तऽ जाय तो कला में थोड़ देब हम। हमरा? हाँ हाँ, यहाँ हमरा हमरा के हमरा से लागू नहीं। बजबे बजबे। लागू नहीं हमरा से। बजबे, थोपरा देबो मुहे में, थोपराइए देबो एक के थोपी। हमरा हाथ से बहस नहीं करके, पैसा लाओ, पैसा लाओ। तोर बाप कमा के देने हो हमरा? तोर बाप कमा के देने? जाय के, जाय के है हमरा के, नहीं तो हम चल जेबे करबै, लेकिन कहि दै छी मर्दबा, दोबारा घुरि के हमरा नहिरा भगले भगले। कोदार उठैयो मार, बस सो जे पसट के के पसट में तोरा पारि देबो बात। ताराकांत बाबू। हाँ। यौ, पंडाल केहन लागि रहल हन? ओ बड़ा पंडाल वाला के तऽ पाइ देलियै, सब चढ़े देलियै, पंडाल तऽ बड नीक छै। यौ, जखन बेटी जे है कुमार रहै है ना, तऽ जेना बुझाय कि माथा पर बुझियौ बोझ पड़ल रहै है। हाँ। बुझलियै? या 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 बड़ा ताहि दुआरे बोझ छै। कर्जा बिया में उठा कहले के नहीं तो बेटी के निमाहि दिए। हाँ, सही बात छै। आ यहाँ सही तऽ बात जानते छै। छियै कि दुइयो गो बेटी है। एकटा हमर बड़की बेटी जे है चुनापुर बसै है। आ ई छोटकी के बियाह कऽ रहलियै हन। तऽ आइ ओहो में मटकोर है आ काल्हि है बियाह। ताहि दुआरे आइए सब सामान सब कहले तैयार कऽ के राखू। हाँ, अभी तऽ समाज वाली बात छै ने, समाजे ने एकर लेकिन छै। अपने रहब। हम अपने रहब। बाबू हम गोर लगै। अपने रहब। आइ खूब कथी लए तू आनंद एला? रहू, खूब आइ आनंद रहू, आइ जे तोरा हम खूब आनंद। कहलियौ जे परसुए खिना जे दाइ 2 दिन पहिले तू अइहे, आँय, आइ तू भोज बेरमे कुमार रोपै लए एली हँ? नहीं बाबू, बियाह तऽ 2 दिन बाद ने है, आइ तऽ मटकोर ने है, ताहि दुआरे तऽ 2 दिन पहिले एलियै हम। आ नमहन कहाँ गेलौ? ओ हुनका बारे में तऽ पूछबे नहि करऽ से, पूछबे नहि करऽ हुनका बारे में। जा जा जा, तू एहन बात के बोलै छी गे? जा। विवाह शादी के दिन है तऽ हुनको ने 2 दिन पहिले से रहे के चाहिए तऽ परू। तो हुनकर आबे के मन नहि छै। हम पेट भर के तैयार भेल आ कहली के चलू, छोटकी के बियाह है के आइ मटकोर है, नहीं के नहीं एले, हमरा से झगड़ा कर लेलकै अबैत काल में। बुझियौ बुझियौ बुझियौ। अबैत काल में झगड़ा कर लेलकै। सी नंबर के घिनौना हमर नमहान है चुनापुर वाला। एकरा बेटी के बियाह हेतै तेकर जमाए ना रुसतै हो? वएह ने कहै कहऽ छी। तऽ, ओकरा तऽ अन्याय 5 दिन नहि छियै। पहिले से एतऽ पर सेटिंग गेटिंग करे के चाही। अकेले की कहै छी सरकार, नंगो चंगो भऽ गेली, बुझली? बुझू। नंगो चंगो भऽ गेली। समाज में कहितियन समाजक लोक के। लेकिन सरकार अपने रहबै, बुझलियै? हाँ, हम अपने मालिक। रहब, हम हाँ रहब। जब तक यौ मालिक। के? दालि दियौ। बुझियौ बुझियौ, अखन तक दालि ला ई बौआ रहले हन ऐ। बुझो। दालि की करबिही? चूल्ही जोड़ाल है। ओहि पर चढ़ेबही? हाँ। बुझियौ बुझियौ। रे एती आइयो। काल से तू चूल्हे के जोड़े में लागल छही। कुटुम सब भूखले बौआ रहले, ई चूल्हे अखन जाय चढ़लकै हन। ऐ चल चल जा जा भाग बेटा केला मालिक के एक नंबर के ढाले ढाले लेबर के भेज देलकै हन, एकरा से भनसा बने वाला है। कह एहने छै रे, मालिक के कहीं ने आब करे। जल्दी जाओ, जल्दी जाओ मालिक के। जल्दी जो ने। अता बता कहीं के। हाँ ढोरा बाबू, की कहू कहू कहू। है बता छी आयो। की बता बात? छी केहन लेबर के यहाँ भेज देलियै, अखन दाइलो नहि चढ़ेलकै हन आ हमर कुटुम सब भूखले बौआ रहल हन का। धूत तोरी के। अहाँ कतऽ की गेल कहू? छलियै? अहाँ कतऽ गेल छलियै? झाड़ा लग गेल, झाड़ा फिर चल गेल छलियै। देखियौ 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 तारा बाबू, ओकरा देखियौ। हम सोच के गेलियै कि ये सब तो हाथ मटियल ही। हाँ हाँ, मोटिया लेलियै, ओ डबरा में मोटिया लेलियै हाथ में। रे अखने जेहने तोहर मालिक हाथ तेहने महकै लेबर छौ है। रे, हाथ धो के एबे ने केला है। अथी दाल देलियै रे। अरे बंश कुल है, इधर आ इधर। वएह बगल रे के स्टोर रूम हरा है। शंख, तोरा की कहलको मालिक, तू की गेलही? हाँ? मालिक के बोलबै चलि गेलै। हर वो तेहने छाप। आ स्टोर रूम के चाबी दऽ देलियै कि जे किछु घटत ओहि से निकालि लेब, तऽ वएह रूम में ने सब कुछ रखल है। अरे भात बनलो? नहि। तऽ की करै छला, की करै छला? हैं हरा शंख, की करै देखू छला? ए, मनसुखा बाबू, अहाँके एकटा पाइ हम नहि देब, पाइ काटि लेब। बुझा। एते बेर भऽ गेल, हमर कुटुम्ब सब झा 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 बाबू, अब हम अपने आबि गेलहुँ ने, अब सब सामान अहाँके रेडी भऽ जायत, खाली अहाँ तत्पर रहियौ आ कनि तत्पर दालि रहियौ, तत्पर ए, रहियौ। हरा शंख इधर आ। मोगिया ये कहल भऽ गेल, कहाँ गेलै गे मोगिया, कहाँ गेलै? देखियौ देखियौ। आँय गे, तू ओतऽ आबि गेलै? आँय। चल तोरा एलियै। हम पिठिया रबार हे हे करते छियो आ तू भगले से भगले। कैला एलियै तऽ एलियै कैला? नहि आबिती, हम अपने अकेले रहिती। एते बुझ। ऐ नमहा, एना जे अहाँ तुम कर ले से किया तुम कर लियै यहाँ? आँय? जा, हम अपना परिवार के लैले आयलू तुम कल। लै ला एलियै यहाँ? हाँ। रे बियाह हेतै तहन ने लऽ जायब। काल्हि विवाह है, आइ मटकोर है, आँय, तऽ परसू बियाह तरसू हेतै जायब तहन कऽ ने। आइ किया यहाँ ई बात कर रहल छी? हमरा कोनो जरूरी नहीं है बियाह तियाह से। देखियौ, हमरा अपने घर पर एक महिष घंटा भेलै ना बेटी के एला। बुझऽ तऽ। आ लऽ अरे जा ये तैयार भऽ घंटा गेलै। होय। केना बियाह कऽ लेलऽ बेटी के एकरा से हौ? की कहै तोरा के किछु बाबू बुझिते रे, हमर नहि छै। सारू है, फंसा कथी नहि देलकै। बुझै छियै? है, सारू हम हमरा बुझाबै छौ तऽ तोरा। बुझै नहीं आबै है। केना यौ, कऽ लेल? हमरा ओतऽ अपने भैंसी बियाल है कन घर पर, आँय, ओकर जड़ नहि गिर पर गिरे है, ताहि के चलते ने हम अपना परिवार के लेल आयलू। तऽ ई जे तऽ जड़ घीचै ने। जा। वएह तऽ हम कहि रहल छी, जड़ जड़ ई घीचै लए खसेतै जेतऽ। जाकऽ। बुझब। ओतऽ बच्चा नंग बैठल रहतै, कुत्ता बिलाइ के देखैत रहतै, सूंघतै नहि। आ हम कम से कम तऽ बसबिट्टी से बांस के पत्ता तोड़ के अनबै, तब ओकर बाद महींस के खिएबै, तब ने जड़ गिरतै। हम नहि जायब, बर जाउ। बुदरू घर के लोग कतऽ गेल बाबू में अहाँके आँय? अरे तऽ बाबू हमर ओ करतै, बाबू ओ करतै, हमर परिवार है, ए, हमर कुछ कर। हम नहीं जाब। सुन हम लो नहि हमर जाब। बात, हम अपन बहिन के बियाह में हम अतऽ रहब नहीं जाब तऽ नहीं जाब, बुझलिए कि नहीं? चल जा चुपचाप। बेसी बाज नहि, नहीं तऽ बाप एना थपराबै लगो। है जगह बेसी बाज नहि तो। है ना हाँ, बहुत गड़बड़ भऽ जायत, बहुत गड़बड़ भऽ जायत। घर पर ये नहीं लड़ले हमरा जरे, ये नहीं लड़ले घर पर, ई चाहे कि एत लड़ाई झगड़ा करू, एकर मन सनकल है। कनिको संस्कार अहाँके नहि है, कनिको नहि। आँय? कथी नहि संस्कार है? सबसँ पहिले अहाँ एतऽ एलियै तऽ ई बेचारा गाँव के वरिष्ठ आदमी छथु, गोर हिनका पर लगबाक चाही। ए एलियै अहाँके तऽ हम गोरे न लागै छी, आ हिनका जइयै अनगौआ के हम गोर लागै लए। हे, ई तऽ तोरा बेटिए के गोर लागे ला गेलौ जे हमरा चलू संगे। अब बुझा, हमरा की उएह कहै ने हम छौ, हमरा कहै की छी। गोर लागती? अहाँ तऽ चुप्पे रहू, अहाँ एहि घर के छियै से बाजै छी लबर लबर। हाँ हाँ, घर के हम बाजबे नहि छियै। करू। हाँ बजबौ, हम इहे घर के छी। चल के मुँह, चल चल मगी। हम नहीं जेबे। बैग उठा। नहीं जेबे ओ हम। कतऽ जेतै, कतऽ जेतै? कतऽ जेतै? हमरा घर पर जेतै और बहिन के बियाह छोड़ के चले जेतै? नहि ससुरा है। ए बहिन के बियाह? अरे हमर बियाह भऽ गेलै, जय कमला भऽ गेलियै, हम दोसरा बियाह ले हम नहि अथी रुकै छी। आइयो अहाँके साली के बियाह भऽ रहल है, अहाँके कोनो मतलब नहि? कथी साली के, कथी के साली? अरे कुमार बार छलै तऽ हम ससुरारि आबल जाइ करै छली। हाँ, आब साढ़ू एतऽ बियाह कऽ के आ साढ़ू हमरा साड़ि के लऽ के चलि जेतै हौ, तऽ हमरा कथी के बिना ससुरारि? हुरले तऽ खुट्टा हम के रहबै ना तऽ हमरा ओ से अहाँके खुट्टोमे बियाह कनि दम होइ छै। चलतै ने नता पिहानी? अरे अहाँ कथी से नता पिहानी चलतै अहाँके कथी से? ए! अरे अहाँ तऽ देखै छलू पहिले महींसो पोसै छलू। हाँ। आब तऽ एकदम महींसो सबके खुट्टा उजाड़ि देलियै आ अपने बेठुल्ला जकाँ बौऐत रहै छै घर। रे लेकिन दोसर जे है दूरे दूरे। ससुर दामाद के जे रिश्ता है से तऽ रखते रहबै ना, रखबै ना कायम अहाँ? ओ हम नहि राखै छी। अरे साइर छलै जब तक रिश्ता रखलियै, आब साइर नहि रहतै, आब रिश्ता टूटि गेलै। ए हमरा सासुर हमर अहाँके नहि रहत, हमर तऽ रहतै कि ने? चल। हम नहि जायब। साहु फंसा नहि देलक, जेबही। साहु फंसा देलक। हम तो साधु के पीला नेमान से कहती केहन छौ रे? बाबू, हम नहि जेबै, बियाह भरि राते रहबै नहीं हम। जात अहाँ के जा के जाओ। हाँ, बियाह जाओ भरि एतऽ राते से। रहबै। जाओ। हे तऽ सुन लिअ, लिखित हम कऽ के जाइ छी, बुझि गेलियै कि नहि? कथी लिखित? कथी लिखित लिखित? इएह कऽ के जाइ छी कि हम अगर एतऽ से खाली चलि गेलहुँ तऽ आज तारीख के बाद हमर अहाँके बेटी, मतलब हमर बहू, हाँ। हमरा दरवाजा पर नहि पहुँचत। नहीं पहुँचते? नहीं। अच्छा, अतः हमेशा के लिए बाप के दरवाजे ए, दूरा दरवाजा निपतै। हाँ। आ देहरी निपतै, आते बाप के रंग रहतै। अहाँ की कहबै तऽ? हम नहि राखब अहाँ बेटी के, नहीं राखब ना। हे कोरोबत्ती सहित बिकवा देबा, घर घरारी बेचवा देबा। जे करबा के है से कऽ ले। की बुझै छियै? हम बेटी के आँय? नहीं राखब। ताराकांत बाबू हमर जे ए, कोटे में रहै एगो छथुन। कागज ला, एकरा से लिखा एले। हाँ, अरे हाँ, लिखा लिया ना तलाक पेपर हम आनि लिखा के- तऽ एकरा से तलाक लिखा। पेपर आनि के हम सोझे ए सीधे करबा चप्पल लेब। घिसिया जायत। हाँ। कोट दौड़ैत दौड़ैत बुझली के तेन दफा अरे लगल छै। मगी तू बस खिचिया। घीचै छै। तू तू खींच। बुझेबे नहि करिया, कैसे तू घीचै छ? हाँ, घिचबे नहीं, हमर परिवार है त हम घिचू नहीं। आ हमर हमर बेटी है, हम नहीं जा दे। हे, हम नहीं बेसी जाते। बाजू नहीं। रोकबे। अरे भाग, जब तक कुमार भाग, छल तब तक अहाँ जो। सब बेटी छल, अब जो, हमर जो। परिवार भेलै भाग हमर दरवाजा बहू पर से भेलै। भाग, भाग दरवाजा पर से। हे मगी, कान खोल के सुन ले, अगर हमार दरवाजा पर टप गेला तो घुट्ठी के जो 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 घुट्ठी के फट्टी छोड़ा देबो। जो ने जो ने जा रहल छियौ। जो। जेबै हमहूँ, चलू बाबू। जा। हम नहीं चाहे छियै कि छोटकी के बियाह हुआ हमर घर उजड़ जाए, और हम जाए दऽ। जा दाइ, तोर बहिन के बियाह होतै काल्हि खिना गे। कोई बात नहीं, हम बहन से बियाह के बाद ही मिल लेबै। जाइ छै अखनी। हे चल। ए, गे, क्या निदर्दी बेदर्दी छी चल। तू, आँय बहिन के बियाह हुआ छोड़ के चलल जाइ छी, ई कोन बात भेल? देखने छै बतवा केना करै, देखने छौ? चल गए। जा जा जा। बात करैया। दू तीन दिन बियाह छोटकी के। एक मिनट तऽ रुकबे नहि करबैया तऽ आ तू बियाह के बात बियाह करै छें। हुआ नहीं हे, बियाह हुआ नहीं। बुझियौ बुझियौ, आँय ई केहन केहन हमर धिया पुता से नहि जाइ। देखियौ तऽ कनिको बाप के मुँह देखलकै, आखिर से के मुँह देखलकै? उ केहन कटपिंगला हमर नेमहान छलै रे। बेटी जे अबै है बाप के दूरा पर तऽ कोनो काजे प्रयोजनमे नहि अबै है। आँय रे, अहाँके हक है, लेकिन एतौ तऽ नहिरो तऽ ओकर घर दुआर है। आँय, आब एतऽ पर बहिनके बियाह है तऽ केना नहि एतै? आ ताहि दुआरे देखलहुँ मन मनमाके कि काल्हि खिना बियाह होतै, आइए जे कनियाके उठा कऽ लऽ गेलै अपना जनानाके। एहनो बात होइ है?